ला जा जाओ खोजली के दवाई, नोचनी के दवाई, कलकल के दवाई, दिनाई के दवाई। खोजली खुजखुजाती है, रात भर चुलचुलाती है, ठीक से सोने नहीं देती है, तो आओ ढोरवा के पास, आपको खोजली के दवाई ऐसा देगा कि एक चुटकी में खत्म कर देगा। आ गया खोजली का दुश्मन ले करके आपके गांव में ढोरवा अठौरी के दवाई वाला। अठौरी के दवाई लिया, उड़ीस के दवाई लिया, ढील के दवाई लिया, लीक के दवाई लिया, जे किछ के दवाई लेब से हमरा पास में आबू। मूसा के दवाई लिया, छुछुनर के दवाई लिया। रे बा बड़ा हवा छै गे चुनमुनिया गे, गे पूरा देह हमरा तब रहते न छै जे कुछ कहिन गे। आहा, बाप रे बाप, मन तऽ खाइ गे। जेना तेना नोचे लागै छै, कुछो न बुझैत रहै। कथी कहियो के हमरा पर हवा कनका हवा न के चुनने के हवा न के हमरा हवा के छै। पूरा देह ऐसे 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 हवा न गे। हमरा पटा देबी तू, बुझली? नहीं पट गे। बाप रे बा गे, हमरा कनका देह हवा के गे निमन से गे सब गे। बाप रे, सब बड़ा हवा छै। ले हवा में तो पानी लोक एतै हवा। बाप रे बा, सबके पटा करे के घर में गे पूरा हवा है गे, पूरा देह गे। रातो के बिछौना पर खाली हवा रहे गे। तऽ हवा ना देह हवा छै तऽ कथी करू, हवा ने गे। रातो के ने बाप रे हवा बा। हमरा से नहीं होता अपन हवा तरह। देखते गे, बैठे ने गे हवा ने गे। बाप रे बा, ई पूरा देह हाथ बड़ा हवा गे। बुझा गे गेल। देखू गे। पटा देबे करबही। गे नहीं पटाओ गे। गे गे जल्दी जल्दी खाने गे गे चुन ककरा है जा तू गे घर गे। देखी गे, बाप रे, बुढ़िया का गिनिया के चक्कर में तो हमरा आरो हवा लगा हुआ है। तोरा वाला पटलो हो तो दादी के बुझा गेलो। तो दादी जहिया जहिया करे के साड़ी पहनै छी तहिया तहिया ना देह में लगा जेना बाप रे बा गे, चुन ना गे, ऐसे पीठी में रखले, पीठी में गे। बाप रे बा गे, हाली हाली खब खोल ने गे। है जान उठ गेलौ की? बाप रे, हमार पूरा देह पर हुआ है के। बाप रे गे, जल्दी करने गे। ए, हमारा कोन पाप लगा जे तोर साड़ी पहनै गेला आगे तोरा से नहीं होता, तोरा फोन इतना खींच के हवा तरह हमरा हाथ दुखा गेल अपने। गे दवाई लेके आने गे छोड़ गे। गे बाबू ना तनी पिट्ठी पर हवा में देखी, नहीं नहीं नहीं, हमरा हवा हमरा ए बाबू ना, बाबू ना, हमरा कहू। सब हमरे पर लागल रहतो सब। आब ने। बाप रे बा गे गे, नहीं गे, हमरा हवा नहीं गे, कथी होवे गे? खोजली के दवाई, दिनाई के दवाई, बाप रे बाप कलकल रे के बाप रे बाप रे। दवाई। जमा ये दवाई वाला के। गे गे गे, देखी तो, देखी तो के है? दवाई वाला हल्ला करे छै। के चाहो? के दुश्मन चुलचुल्ली वाला। ओ दवाई वाला। ओ दवाई वाला होई नहीं आबो ना हो। दवाई लिया। गे देख ना बोल। गे देखी ना। ये माय तनका हवा में बात का हमरा अपने हवा में ये बाप रे बाप, पूरा देह हाथ बड़ा हवा छिए ये माय ये। बाप रे बा, देखते के बाप रे बाप रे बाप रे। हे तनिया पर हुआ। बाबू ध्यान तरह कथी हो तोरा अपने देह देते हुए जे कुछ कह के ना। अरे, किसको हो गया है खुजली? दादी को हो गया है खुजली। बुझिए। छरपटा बुझिए। डांस करे। तो की बता? बुझिए। लुंगी डांस कर। अरे, ऐसे काहे आप चुलचुलाती है? बाप रे बाप, पूरा देह हाथ बड़ा हुआ ये यो। बुझिए बुझिए, आय यही तो फर्क हो गया है कि खुजली खुजखुजाती है, फिर रात चुलचुलाती है, ठीक से सोने नहीं देती है, खाना खाने नहीं देती है। आय? ये चुनमुनिया के कंचा जाने के चिंता। ए, तुमको किसका वाला पट गया? श्याम वाला पट गया है। घर लाके पूरा देह में छलैया। आय? एकरा छोड़ू, हम एक के जया जया साड़ी पहने छी तैया तैया ना लगा। अरे, खुजली होता ही इन्फेक्शन की बीमारी है, पूरा खानदान को धर लेगा, बुझे कि नहीं बुझे? धीरे धीरे आपका पोती को हम मर जाम त हाथ दवाई दे, जल्दी ओ दवाई ला। खुजली वाला मर्दा, ओ खुजली वाला। ए, कौन है रे? ओ, हमरा दलाल पर आइलो, तू भाग के आइलो, हम बोला बोलबे। तोरा हल्ला करै छलियै तऽ ते नहि चुनै छह। तखनी तुम कहाँ था? है अखनी हम कहाँ था? तखन हम बूढ़े पर भैंस के छलियै। सानी लगले आ बोली देलिया, तू सुनबे नहि केलऽ, अब भाग गेलो। अखनी मैं इसको इलाज करेगा, उसके बाद चला तुम्हारे हमरा दर्द- बाबा दादी के भाग गेलै। हमरा दाय बाबा दाय। बैठो साइड में। बैठन दे, बैठन दे। चला जल्दी हो, नोचैत नोचैत बता भेलै। आता होगता है। अच्छा, बैठे छियै। हाँ, कह रहे थे कि श्याम वाला आपको पट गया खुजली? हाँ हाँ। बुझिए, आय हमको बुझाता है जरूर आपको श्याम जो है कहीं दूसरे जगह पटा लिया होगा। पता नहीं कहाँ पटा ले कनी बनसन पुत्रा। ओ उ सब छोड़, हमरा कनी दवाई दे दे। बाबा, ओ बुढ़िया, अपन हाथ दवा ले दू। कहा ना तऽ चला ना। इधर लाओ, इधर लाओ, नहीं ओ है ना? दवाई वाला। अरे, पहले ही आपको ओ, धीरे दवाई धीरे वाला। जो है मैं जो है खुजली को जगाऊंगा, बुझे कि नहीं? जगाने के बाद मैं इस पर दवाई लगाऊंगा। दवाई लगाने के बाद जो है, बुझे कि नहीं? के कनपट्टी मिली है ये ना कहीं दवाई दे कया, कहाँ कहूँ देखै छियै ना दवाई दे। अरे, हम जब लगाते हैं ना, ऐ ला। ओ दवाई वाला, चला ना हमरा। कहीं लाओ। दाय बाबा दे देतो ना। क्या हुआ? जय बाबा दे देतो ना, चला ना। देखो अखनी मैं पेशेंट को ठीक करूंगा, उसके बाद उधर जाऊंगी। चला ना हमरा बाबा को दुखाए रे बाबा, नचे तुमको तुम बता आखिरी से बीच में नहीं टोकना, हो पहले दवाई तो मारेंगे थप्पड़ मुंह फुला देंगे। चट्टा कहीं का क्या रे? नचे दुनो तेज बताए हमर बाबा। बाबा दादी के भेज देलक। अरे या गया आ गया खुजली के दुश्मन आ गया आ गया आ गया, खोजली के दुश्मन आ गया। अरे खोजली खोज खो जाती है रात भर, पता कहीं का की बोले यो? क्या है क्या है? हाँ? बोलो तो तू। अरे ई धकेल देलकै। MBBS I am Dhorba Kumar, engineer fishing and लोटो टीचर्स में डीसी। पता कहीं का क्या समझ लिया रे? कोन चीज में धक्का लग गेलै यो? मैं BLLB पास करके आया है पटना से। कल इलाज कर रहा है। हो दवाई जल्दी करियो हमरो बाबा दादी करियो। हो पहले मैं ढोरी में देखा था। रुकिए हो देखा ना क्या हुआ? बैठा हो भैया। सारा हुआ ढोरी को मैं अभी नहीं देखूंगा। उधर जा। हां वो तो जा, जा। किया होगा थोड़ा ना, पहले ना देखा ना। सुनिए सुनिए सुनिए, अस्थिर रहिए आप, अस्थिर रहिए, मैं आपको ठीक कर रहा हूँ। हो अपने दर्द ठीक कर रहा हूँ। बैठ जाता हो। बुढ़िया के जोर बुढ़िया न अपना पुतो न। ई कोन दवाई दै छौ? ई चल ऊ चल देव चल मुँह चल पचो पन्ना चल my दिए गान चल ओझा को ढान चल बाप तो गोद गोद गोदाई ले पानी में छटा ले तगर बार करे बिरमाती आ ले बाई दोतला घाटी बिखा हो हर हर हर। ई कोन दवाई? ई दवाई है जूता लेके दवाई है, ई दवाई है, हाय ई दवाई है। अरे हम झाड़ हो बुलवा हो जल्दी चला न हो, हमरा दादी नच नचा के मर जेते। अरे झाड़ से ठीक कर रहे हैं आपको। हां झाड़ से ठीक होता तो और अपने देह होता तो परेशान हो जाए जूता से। बीमारी ऐसा होता है कि कुछ दुआ की जरूरत होती है, कुछ दवा की जरूरत होती है। हमें दवा के जरूरत। तो दवा तो मेरा खत्म हो गया, अब दुआ बचा हुआ है तो दुआ ले लीजिए। आइए आइए पीछे घूमिए पीछे घूमिए, लुहारिए लुहारिए लुहारिए। ए चल वो चल देव चल मुँह चल पाँचो प्रणाम चल my दे जन चल ओझा को ओझा चल बाप तो गोद गोदाई ले पानी में सताई ले तकर मार करे बीरमाती आ जा बाई दोतला घाटी बिक। नहीं हो ठीक, नहीं ठीक होता है। चलिए थोड़ा हम हो जल्दी चलाओ बुलवा। दूसरा दवाई मारते चलिए। ओ दवाई वाला चला ना। मारा मारा तन जल्दी आए फोन मार ए फोन मार। आराम हुआ? ठंडा बुझाया? हाँ ठंडा बुझाया। I love you एक बार कह दीजिए ता। हे कह दीजिए ना। धन्यवाद देता है कि नहीं लोग के? हाँ तो धन्यवाद की I love you कह दीजिए। हां हमरो तनी छिता ना बुझिए। अरे माता राम आपको कैसे पट गया? देखो माता राम नहीं कहा तोरा ऐसा ने गांव में कुमार बेटा भी बाहरे खटाई है। हम अपने छौरी छियै। बुझिए बुझिए हाथ में चला रहा चुनचुनी पड़ जाता। हे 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 बदल खसी बा ई कोट करे रे। देखिए आप सुने होंगे गांव घर में कि घूरा के पास खोजली वाली बैठ जाती है, चाहे खोजली वाला बैठ जाता है, वो पाता है ना तो खोजली पैठ जाता है ना? तो वही हम आपको निकाल रहे थे बाहर। ठीक भाग जाते जा। झुको उधर झुको झुको। हाँ बचिए। मुरई के तरकारी खाए थे क्या आप? हाँ, तो बुढ़िया भी हाइक दल के लागे रहा ओने महक रहा। ठीक है आराम बुझाई। ठीक हो जाएगा ठीक हो जाएगा ठीक हो जाएगा। ये बच्चा को भी है। हां बुढ़िया है। हां ये बच्चा के काम ले बाद में नहीं जल्दी चलान हो हमरा दादी आई बाबा आई। इसका इलाज हो गया। 313 रुपया दीजिए। 313 रुपया कन्या दो रुपया हम जात घर। 313 रुपया। बाप रे बुढ़िया तोरा फंसा के चल गेलै। हां पैसा लेके आबै छी हम दियादनी के घर से मांग के अपना दियादनी के घर से आबै छी मांग के। जल्दी जल्दी आओ जल्दी आओ। चला हो चला अरे वाला आई चला ना हमरा बाबा दादी बोला रहल है। ओकरो ए क्या मार तो ओ ओ पता कहीं का दवाई वाला रे क्या है रे? अठौरी के दवाई वाला है। डॉक्टर हूं मैं MBBS। अरे चलान तोरा बोले लिया चला चला। हमर दाई बाबा मर जेतै तब रहबा। आई हमर दाई बाबा मर जेतै तब रहबा। क्या बोल रहा है क्या बोल रहा है? बोल रहा है बाबा को और दादी को मन खराब है, नोच नोची धरा है। पूछिए कहता है साईं बाबा मेरा मर जाएगा। अरे साईं बाबा नहीं क्या बाबा दादी। ओ चलिए चलिए तुम जा रहे हैं ना पैसा लेंगे तब ना। हाँ पैसा देगा वो तो भाग गया होगा। भाग गया। हाँ। दियादनी से गया है मांगने के लिए। ए, अब नहीं दियादनी- देते तोरा, जा। बुझिए। वो तो भाग गया होगा। ए माथाराम, माथाराम। ए, जल्दी चलान हो तू। इहो धोतिया दवा घर में वाला। घुस गया। आई आई मोटकी मोगी जे गया पैसा लाने के लिए, उधर से अखन तक नहीं आया है। वो भाग ले, गया। ले घर से। ऐसा करते हैं, उधर से आएंगे तो ले लेंगे। हाँ, उधर से। चलो ना। चलो। चल। चलो। चलो चलो।